नमस्कार, अहाँ सब गोटा देख रहल छी मिथिला माइक और हमर नाम आशुतोष अछि। हम अखन जे छै से बोचहा विधानसभा क्षेत्र मुजफ्फरपुर जिला के अंतर्गत ई क्षेत्र छै और हमरा ठीक पाछा ई अहाँ झुग्गी झोपड़ी देखैत हेबै। कैमरामैन से कहबै कि कनि कैमरा इम्हर फोकस कऽ के राखू। ई ई झुग्गी झोपड़ी देखैत हेबै और एहि झुग्गी झोपड़ी के ठीक पाछा नेशनल हाईवे गेल छै। एहि नेशनल हाईवे पर कएटा दोकान खुजल छै, चमचमाइत रोड छै। पटना में आब चमचमाइत मेट्रो के शुरुआत सेहो भऽ गेल छै और एतऽ से कनिक दूर दरभंगा एयरपोर्ट छै और दोसर एयरपोर्ट के टेंडर सेहो एलाउ भऽ गेलैए मुजफ्फरपुर एयरपोर्ट में। लेकिन हम एकटा एहन बस्ती अहाँके देखाबऽ चाहब, ओहो मुजफ्फरपुर जिला के अंतर्गत, जे एकटा बिहार के संपन्न जिला में से एकटा प्रमुख जिला छै। ओहि जिला के ई एकटा महादलित बस्ती छै आ ओकर अहाँ सब ई घर जे छै से देख सकै छी। इम्हर घर के स्थिति अगर देखबै तऽ अखनो जे सरकार के तरफ से दावा कयल जाइ छै या विपक्ष के तरफ से दावा कयल जाइ छै कि ई योजना के ला हम आयब सत्ता में, जतेक राजनीतिक पार्टी छै, कोनो एक पक्ष के बात नहि कऽ रहल छी, जतेक राजनेता छै ओ किछु ने किछु दावा करै छथिन इलेक्शन में। इलेक्शन के माहौल छै कि हम आयब तऽ गरीब के लेल ई करबै, दलित के लेल ई करबै, महादलित के लेल ई करबै, पिछड़ा के लेल ई करबै। लेकिन अहाँ ई स्थिति देख सकै छियै कि आइ के युग में, आइ के ई भारत में, आइ के ई बिहार में अखनो लोग लग फूस के घर छै और एहि फूस के घर पर माटि लगाबऽ के लेल सेहो बहुत लोग लग पाइ नहि छै। और ई एकटा घर के स्थिति नहि छै, एहि आस पास में अहाँ 100 नहि कतेक घर हेतै यौ, ओतऽ 150 घर छै, 150 घर छै, जकर कमो बेस 150 में से 110, 120 टा घर के इएह स्थिति छै कि एहि पर माटि नहि लगा सकैया। 5 किलो जे अनाज भेटै छै सरकार के तरफ से, लोग ओहो एकटा अपना लेल बहुत उपलब्धि एतऽ के लोग, एहि बस्ती के लोग मानि रहल छै। हम अपन कैमरा सहयोगी से कहबनि कि अहाँ सब कनि उम्हर के विजुअल सेहो देखबियौ, इम्हर के विजुअल सेहो देखबियौ कि केना घर के की स्थिति छै। आ लगभग 120 से एक डेढ़ सए परिवार जे स्थानीय लोग कहले, हम कोनो सर्वे नहि केलियै, लेकिन 120 से 130 लोग जे छै से एहि बस्ती में रहै छथि, ओहो पूर्ण रूप से कच्चा मकान में। मकान के स्थिति देख सकै छियै, एल्वेस्टर चढ़ल छै जरूर, लेकिन फूस के जे घर छै। भूसाही चौक नेशनल हाईवे कतेक छै? नेशनल हाईवे 57 छै ने? नेशनल हाईवे 57 पर ई महादलित बस्ती छै। एहिमे लोग अखनो एहि स्थिति में रहि रहल छै जाहिसँ मतलब बेहतरीन स्थिति में जानवरो रहै छै। जानवर सब बदतर स्थिति में तक लोग अपन जीवन यापन कऽ रहल छै। बहुत लोग जे 5 किलो अनाज मुफ्त भेटै छै ओही से जीवन यापन कऽ रहल छै। अहाँ तीन 5-5 कट्ठा सब तर जमीन मिलै है महादलित के। कतऽ 5 कट्ठा आब जमीन भेटै? हाँ, आ तेकरा बाद मकान बना देलथिन है। एकरा में कथी 5 किलो गहूम दै छन से है, आ हमरा कोई कमाए वाला ना है, 1000 रुपया दै छन, हम तो कथी खा के जियब? अहाँके की केकर की कमाई? भेटैया? खाली 5 किलो दाना भेटैया। आ 1000 रुपया? 1000, हाँ, महीना में किस्ती में भेटैया। आ बिजली लागल है घर में? घर में बिजली है। लाइट जरैया? हाँ। तऽ बिजली के बिल अबै छै? ना, कहला कहियो से अबै छथिन, अरे न अबै छै। अच्छा। हाँ। तऽ मोदी जी के योजना से किछु लाभ भेट रहल है अहाँके? हाँ, लाभ तऽ इहे गहूम 4 किलो मिलै छै, 5 किलो कोटा, कथी भेटैया? सब तर हम कहली न से सब तर जमीन 5 कट्ठा मोदी दे देलखिन हँ, आ अथी घर बनवा दे, फेर हमर तकला टट्टी के घर में है। कहाँ हमरा सबके बनबबै छै? केकरा दिया? हमरा सबके कहाँ कोनो किछो देलक ह। 5 किलो कोटा तऽ उहे मोदी सरकार दैया आ 1000 रुपैआ। ई से कोनो फायदा मिले है? मोदी जी से तऽ बहुत लोग के फायदा है। अच्छा। हाँ। की फायदा सब है? उधर फोन में देख के बोलिए। फायदा है इम्हर, मोदी इम्हर। जी से। इम्हर कनी। हाँ। से गरीब के राशन दै छै, गरीब के आखिर के 400 चाहे 500 तऽ मोदी देलकै सब दिन। हाँ। अब टोला में से कहियो। ई टोला के समस्या है जे रास्ता नाम न है बताइए, सर। नाम। हमर नाम मुनेश्वर माझी भेल, जात के मुसर हती। न रोड है, यहाँ अलियै पैदले अलियै है, गाड़ी उड़ी आबे के जगह रहलक है न रहलक है। आ 10 हजरिया कह के उ सरकार भी न देलखिन, कोनो महिला के न देलखिन है। आ सबसे बड़की बात है जे यहाँ स्कूल में जे भी पैसा जे कुछ भी अबै छै से पैसा उसा न दछखिन। ठीक है। तो हम जे चाही जखनी बदलाव वाला जे समय आ गेलै, हम सब एक विचार कैले जे हमरा सबके बदलाव चाही। तऽ ई जतेक घर जे छै, हम सब सब कच्चे घर छै? सब कच्चे घर छै। ई कच्चे घर है। कच्चा घर है, केकरो अल्बेस्टर के है, केकरो टूटल फूटल मरैया है। आ हम सब जे भी कमा के रखे हुए से हम सब अल्बेस्टर रखे हुए हैं। देख लिए जाके मेहनत से। की की काज करै छी अहाँ सब? हम सब कोदारी के मेहनत करै छी, कोदारी चलबै छी। बाद में यह बगल में है मालिक सबके घर, मालिक कहे के पड़ै छै। कोनो मजदूरी करके हम सब घर बनबै छी। देखू, अभी अल्बेस्टर पर के उतार लेली है। बरसात में घर सब चुबैया? हाँ, चुआइया। कहलखिन जे इंदिरा अहाँके नहि चुबैत हैत तऽ ककरो आओर के चुबैत। न न, सबके छुआइया। देखू, यह ये उतार देलखिन अल्बेस्टर, यह सामने आके यह कैमरा कह के देखू। ई देखू। लेकिन जे जे पैसा जे कहलखिन मोदी जी, ओ पैसा न अलखिन। आ न अलखिन। आ सब खेला नीतीश जी कुमार हुनका खराब करतथिन। नीतीश जी खेला खेला खराब करतथिन। बतियाउ, मौका लेके बतियाउ। कहियो, ई ने माइक हम पकड़ने छी। वही की ना। की सब दिक्कत है अहाँ सबके? हमरा सबके न अथी वृद्धा पेंशन तऽ देलक ह, बाकी 10 हजार हमरा सबके न मिलल आ कोटो न मिलल। हमरा न है घर दुआर आ बेटो सबके न घर उर मिलल है। हाँ, न न राशन मिलैया। अच्छा, राशनो नहि मिलैया? न न। अहाँ अहाँके की दिक्कत है? हमरा तऽ इहे दिक्कत है से 6 साल से हमरा वृद्धा पेंशन न मिलैया। हाँ, 6 साल से हमरा वृद्धा पेंशन न मिलैया। रार मुसमात हती। हमरा मियाँ एखनी खराब है, हमरा एगो रुपैआ ना दवा बीरो करे लागी हैं। सबके वृद्धा पेंशन में से सब दवा बीरो करै छै, हमरा न वृद्धा पेंशन मिलैया, अपन मरैत हती हैं। यौ, बिहार में जे छै ओ दलित, महादलित, पिछड़ा, अति पिछड़ा, बैकवर्ड, फॉरवर्ड, एकर खूब राजनीति होइ छै। पिछला 30-35 साल से देखने हेबै। लेकिन लोक के स्थिति देख लियौ, ई घर के स्थिति देखियौ। ई चार छै, एहिमे देख सकै छी अहाँ। ई आइयो के युग में, आइयो के युग में, इधर से दिखाओ, आइयो के युग में जे छै से सभी जो आइयो के युग में एहन घर छै जे टाट में से हाथ जा सकै। सभी के 10। स्मार्टफोन छै एतऽ के लोक के पास, लेकिन पक्का घर नहि छै। घरे ले जाउ। पूरा छहा विधानसभा क्षेत्र के माझी टोला के अहाँ के दृश्य देखा रहल छी। 4 नंबर वार्ड छै। देखियौ, ई एल्बेस्टर पर ई पन्नी छै एखनो। हमसब बच्चा में रहियै तखन एहन तरह के घर देखी। ई टाट छै। ई टाट में देखियौ, एतऽ से अगर हाथ घुसा देबै तऽ हाथ चलि जाइ छै एहि पार से ओहि पार। बगल में खेत छै, साँप, कीड़ा मकोड़ा, कई तरह के घटना घटित भऽ सकै छै। सत्ता पक्ष होय, विपक्ष होय, सब जे छै से अलग अलग तरह के तरीका से दावा करै छै कि हम एबै तऽ पिछड़ा के लेल ई कऽ देबै, अति पिछड़ा के लेल ई कऽ देबै, दलित के लेल की से कहाँ कऽ देबै, महादलित के लेल की से कहाँ कऽ देबै। लेकिन अखन के 2025 के बिहार के ई स्थिति छै। और हमरा लागैए ई जे खर जे छै, ई खरही सेहो 2-3 साल पुरान हेतै, सएह ने यौ? हाँ, तऽ ई स्थिति छै कि लोक लग अपन टाट वाला घर में खरही लगाबऽ तक के लेल पाइ नहि छै। बिहार चुनाव में अहाँ सबके लोग पब्लिक ओपिनियन देखायत। बहुत सारा YouTubers, media channel, national media, local media, state media. हमर कोशिश ई अइ, हमर टीम के कोशिश ई अइ, एतऽ के लोक के जे स्थिति छै ओ पहिले देखाबी, तखन पब्लिक ओपिनियन और तखन नेता के इंटरव्यू। एकटा इहो घर छै, अहाँ सब देखैत जइयौ, बस दृश्य देखा रहल छी बिहार के। ई घर छै, ई घर के स्थिति देख लियौ। एगो बुजुर्ग एहि घर में सुतल छथिन। इधर इम्हर आउ, इम्हर आउ। भगवान! की भेलै? किया कानऽ लागलियै? बौआ हमर। ये ई बच्चा सबके अहाँ जे छै से ई देख रहल छियै, ई सब जे छै ओहि बिहार के बच्चा छै जे बिहार के लेल दावा कयल। की नाम भेल अपने के? नाम कहू। मोती माझी, घर रामदास मझौली, भूसाही चौक, मुसहर टोला। तऽ अहाँ मुखिया रहल छियै? नहीं, मुखिया न रहल तऽ अहाँके छियै। मुखिया जी क्या कहैया? एनाहिते एक बारी 2006 में हम फाइट केले रही। आ ओहिमे हार गेलियै ओहिए से हमरा मुखिया अहाँ जीतल। एही टोला मे रहै छी? हँ, एही टोला मे रहैले हम। तऽ ई जे छै से एतऽ जे देखलियै, बहुत गरीबी छै, प्रचंड गरीबी। प्रचंड गरीबी है, एहि के कारण कमा खटा के तऽ आदमी अयबे करै छै, फिर भी ओ तऽ झमरुआ पमरुआ चल गेलै है, ओहिमे तऽ ककरो विकास घर न नहि छै, कतै। ककरो सबके टाट के घर छै। तऽ 2014 से एने करिया इंदिरा आवास न मिललक। आ यहाँ पर विधायक लोग भी हिंदी न में नहीं बोलिए। विधायक लोग न अबै छै। आ एनाहितो मुखियो जी से जल्दी न अबै छथिन। मतलब नेता तेता हाँ, नहीं अबै? नहीं, न अबै छै। की की समस्या छै एतऽ के? यहाँ के नल के समस्या है, पानी के और रोड के। आ ई जे घर सब जे टाट के आ 2014 से अभी तक ले घर हमरा सबके इंदिरा आवास न एको गो के मिलले। ककरो नहि मिललै? न मिलले। सब माझी समाज के हम लोग। सब माझी कएटा सब। घर हेतै तऽ? यहाँ पर 70 घर। 70 घर छै? हाँ। एक गोटा कहलथि कि 120, 130। ना, 70 घर है। ओहि टोला लेके, एहि टोला लेके, ओ टोला लेके, तीन टोला ई उने है, बाकी एजगुन 70 घर है। और की की दिक्कत छै? ई स्कूल जे छै, हाँ, ई स्कूल स्कूल में कैमी तक पढ़ाई होइ छै? पंचमा तक पढ़ाई होइ ई दुइएटा कमरा मे? छै, दुइये दूगो रूम छै? हाँ। ओहि में पाँच। हाँ। हम कैमरा सहयोगी से कहबै कि कनि अहाँ, कए गो रूम छै? एके गो रूम है एहिमे। ई दूगो गेट छै? दूगो गेट। एगो रूम के दूगो गेट। एहिमे से मतलब ई आ ई एके रूम छै? हाँ, एके गो। अहाँ सोचि सकै छियै कि माझी टोल छै, मुसहर समाज के बच्चा सब स्कूल में पढ़ै छै। नीक बात ई छै कि एहि टोल में एकटा स्कूल छै, लेकिन एकटा कमरा या दूगो कमरा जे ई सब कहि रहल छै, तऽ हम अंदर एगो कमरा छै? हाँ। एकेटा कमरा हाँ। छै? एक कमरा है, तीन गो टीचर है। हाँ, इम्हर कैमरा में देख सकै छी। महिला है तीन गो, दू गो जेंट्स है। हाँ, इम्हर देख सकै छी। तीन गो महिला है, दू गो जेंट्स है, एगो टोला सेवक। तऽ पांच गो लोग छै। पांच गो लोग। आ एक कमरा में पहिली से लऽ कऽ पंचमा तक। पांचवी तक के बच्चा के पढ़ाई होइ छै। पढ़ाई। अहाँ सोचि सकै छियै कि पांच गो टीचर, एक कमरा और स्टैंडर्ड फर्स्ट से स्टैंडर्ड फिफ्थ तक एकटा रूम में पांच गो टीचर पांचटा क्लास के विद्यार्थी के पढ़बै छथिन। कतेक विद्यार्थी हेतै? विद्यार्थी 250 है। 250 विद्यार्थी एक कमरा में बैसै छै, सही ने? हाँ, एक कमरा बरामदा में ये- और बाहर बैठ जाइ छै। मतलब ई हॉल में और बाहर के स्पेस देखबियौ कनि, केहन स्पेस छै। ई जे ई देख रहल छी अहाँ, ई पानि के जगह छै। इम्हर जे छै से इम्हर कैमरा सहयोगी से कहबै, इम्हरो देखबियौ एहि एहि तरह के स्पेस में। और ई एकटा कमरा के स्कूल में 250 स्टूडेंट्स, 250 बच्चा पढ़ै छै। एकटा कमरा, 250 बच्चा। ठीक कहि रहल छी ने? ई अहाँ कहि रहल छी, हमर दावा नहि अइ। ई स्थानीय नेता छथिन एतऽ के, माझी समाज के, एतै रहै छथिन, इएह बस्ती मे हिनकर घर अइ। हिनकर कथन छनि कि पांच गो टोटल टीचिंग स्टाफ छै, जाहिमे टीचर और एकटा टोला सेवक। टोला। ओ एक कि विकास के नाम पर कोनो चीज नहि छै। और एतऽ हम व्यक्तिगत तौर पर जे एक एकटा गली में घुसलिया, ओहिके बाद हमरा ई लागल है कि 99% घर जे छै से फूस के एखनो छै, ओ जे 80 और 90 के दशक में होइ, जे हमसब खिस्सा कहानी में सुनने हेबै नानी के, दादी के मुँह सँ। बच्चा कुपोषण से ग्रसित छै, बहुत सारा बच्चा लग जे छै से कपड़ा नहि छै। एकटा रूम में 250 बच्चा पढ़ै छै, पांच गो, चारि गो टीचर, एकटा टीचिंग स्टाफ कार्यरत छै। और हमरा लगैए कि आधो कट्ठा या एक कट्ठा के ई प्रॉपर्टी हेतै। एक कट्ठा के प्रॉपर्टी छै, एक कट्ठा के में स्कूलो बनल छै, प्रेमाइसो छै। तऽ ई सवाल छोड़ैत अहाँ सबके समक्ष जा रहल छी कि सुशासन होय या बदलाव होय, बिना एहि समाज के बदलाव केने नहि तऽ सत्ता पक्ष नहि विपक्ष केओ नहि प्रदेश बदलि पेतै, नहि केओ देश बदलि पेतै। आशुतोष, मिथिला माइक, मुजफ्फरपुर।